बेर बेर एके जगह पर तबाही हेतै। एहि जगह पर कहबे केलहुँ, 4 बेर छहर टूटलै। 87सँ लऽ कऽ 2019 तक एके जगह पर, एके गाँवमे 5 बेर अगर छहर टूटि जाय तऽ एहिठुनका लोक आक्रोशित केना नहि हेतै? 60% इंडियन, हम कहि रहल छी जे 60% इंडियन जे छै, भारतीय जे छै, तकर पूरा जिन्दगीके बचत, पूरा जिन्दगीके जे इंटायर जिन्दगीके कमाइ छै, तकर बचत 5 लाख रुपैआ नहि छै। ई दाबीके संग कहि रहल छी। अहाँ आरटीआई दऽ कऽ निकालि सकै छी या कोनो सर्वे एजेंसीके कहियौ जे कि 60% जे ग्रामीण लोक छै, अपन बेटा बेटीके विवाह करा कऽ, माय बापके श्राद्ध करा कऽ, इत्यादि तमाम तरहक चीज कऽ कऽ, कि ओकरा खातामे 5 लाख रुपैआ छै? नहि छै। ताहि परिस्थितिमे अगर ई 2007मे नरुआर टूटै छै, लोक ठाढ़ होइ छै कोनो ना, फेर 19मे आबि कऽ टूटि जाइ छै, तऽ आखिर ओ लोक आक्रोशित हेतै या नहि हेतै? किया किया नहि आक्रोशित हेतै ई समाज? आओर ओहिके बाद अगर एहिठाम कोनो तरहक बात होइ छै तऽ ओहि स्थितिके चाहे प्रशासनिक स्तर पर होइ या राजनेताके स्तर पर होइ, एहि चीजके ओहि गम्भीरताके सोचबाक चाही जे जे इएह समाज अहाँके वोट दऽ कऽ जिता कऽ एहिठामसँ पठेलक हँ। प्रशासनिक स्तर पर इएह समाज अहाँके सलाम करैए, इएह समाज अहाँके नमस्कार करैए, प्रणाम करैए, लेकिन आखिर ई समाज आइ अहाँसँ किया आक्रोशित भऽ गेलै? एकटा बहुत बड़का सवाल छै। कतहु ने कतहु विफलता तऽ रहल हेतै ने? आओर एकटा बात कहब, एहिठाम जे छै बार बार एहिठाम किया बान्ह टूटै छै? नहि बुझलियै? या तऽ ककरो थ्रूसँ करवायल जा रहल छै एतऽ, बुझलियै, या भगवानके मार छै, बुझलियै। एहिपर सरकारके कोनो ध्यान नहि छै। बार बार अहाँके 2004मे टुटलै, 2007मे टुटलै, 2019मे टुटलै, एकर अहाँके सरकारके तरफसँ कोनो हल नहि निकलि रहल छै, बुझलियै। आ एकेटा बात कहब जे बार बार एतऽसँ लऽ कऽ ई दू एक दू किलोमीटरके अन्दरमे जे ई सभटा बान्ह टूटि रहल छै, बुझलियै। आओरो जगह टुटतै, आओर जगह किया नहि टुटै छै? बुझलियै, सएह हमरा कहैके मतलब अइ। सरकारके तरफसँ हम एतबे सरकारसँ आग्रह करै छियनि जे एहिपर अहाँके सख्तसँ सख्त अहाँके जे छै से एकर अहाँके अथी कयल जाय, कार्रवाइ कयल जाय। हमरा सबसँ इएह माँग अइ। आ प्लस अहाँके जतेक हमरा सबके घर दुआरि बहि गेल हँ, रहैके कतहु व्यवस्था नहि हमरा सबके एतऽ, एतऽ अलावा जमीन तक नहि छै ककरो जे रहतै, कतहु जाकऽ बास हेतै, तकर व्यवस्था कयल जाय। सर, ई 4 बेर छहर टूटलै। कैमरा दिस देखियौ अहाँ। 1 किलोमीटरके भीतरमे 4 बेर छहर टूटलै। आगू साल 5 करोड़के काज भेल छलै 1 किलोमीटरके भीतरमे आ छहर फेर टूटि गेलै। जे टूटलै एहि दुआरे जे ई डिपार्टमेंटल से जे माटिके स्लोप नहि जाय दै छै नीचाँ, ओ आड़ि जकाँ ऊपरेमे छहरमे बान्हि देलक खर पातसँ आ माटि दै छै, ताहिसँ छहर अहाँके बेसी डैमेज होइ छै। 5 करोड़के काज भेलै ओही 1 किलोमीटरके आ छहर टूटि गेलै। बड़का बड़का जे छै से ई प्रशासनिक विफलता, ई प्रायः पहिलेहो कहने छलहुँ हँ आओर एखनो कहब जे एकरा जतेक काल स्लोपिंग नहि कयल जेतै, कमसँ कम एकरा 300 मीटर जे छै से एकरा स्लोपिंग करऽ पड़तै दुनू साइड, आओर ओहि स्लोपिंग कऽ कऽ जे छै से बड़का बड़का पाथरसँ जतेक काल एकरा दुनू कात नहि पाटल जेतै, ततेक काल मुश्किल छै। जे फाटक छै, फाटकके बारेमे सेहो कहने छलहुँ जे फाटक जे इनारवला फाटक छै, तकरासँ हटा कऽ चौड़ावला, स्क्वायरवला जे पुलवला फाटक छै, ओ कमसँ कम पर किलोमीटर पर देबऽ पड़तै। आओर अगर ओ पर किलोमीटर पर नहि देतै तऽ ई समस्या जे छै से सरकारक लेल जे छै से एकटा आमदनीक जरिया रहतै आओर मिथिलावासीके लेल जे छै से ई मरबाक एकटा षड्यंत्र। पाछाँ यदि दूटा पुल भऽ जाय तऽ ई नौबत नहि एतै सिंचाइ विभागके आओर हमरा सबके। जे आगाँ पाछाँ रेलवेके एकटा पुल भऽ जाय एहि शहरमे, एहि शहरमे, तऽ ई दुर्दशा नहि हेतै। कारण जे 64 65 वर्षसँ हम देखैत एलियै सर, 66ओमे देखलियै, 72ओमे देखलियै, 87ओमे देखलियै, चारिओमे देखलियै आ इहो देख रहल छी, बुझलियै ने। तऽ जँ अहाँसभ एहिमे छियै तऽ कनि ध्यान दऽ कऽ आगाँ पाछाँ रेलवेके पुल हेबाक चाही, ताहिसँ हमरा सभके बचैके उपाय मिल जेतै।